मंगला बाबू। हाँ चुनालाल बाबू। आ आ देखै छियै ढोरा बाबू के एखन तक कोनो अथी खोज पुछार नहि करे है कन। ढोरबा ढोरबा चारू। रे ढोरबा। हाँ सरकार। आगे। प्रणाम प्रणाम। खूब खुश रह खुश रह। अखन तक कोई नहीं एलै हन। की बात है आ एखन तऽ तक काने नहि एलौ? दर्जन छै सब आदमी के। ये लेकिन बाबू सब यहाँ पर बैठ। बैठू बैठू आओ बैठू। आओ, मंगला बाबू अरदास आब ओरिया के। नहीं कोई एलै तऽ नहीं कोई एलै तऽ अपने सब ई समस्या के हल कऽ देबै की। हाँ हाँ बैसू ओरिया के बैसब सरकार। अंगने अंगने जाकर कहि देलियै बुझलियै। आ देखियौ अखन तक कोई नहीं एलै। आराम से बैसू आराम से। हाँ हाँ आरामे से छी बैठल। बाप रे बाप चले चले तेते एकदम हाफे लगली एकदम। की करबै मंगला बाबू? हाँ हाँ आब जे जेना कहै के है से कहि दियौ। अरे कहबै की अहाँ तऽ जानबे केलिए काल्हि खुना छलै भोज गाँवमे। हाँ ओ भुवनेश्वर केने छलै। भुवनेश्वर 22 गाँव के खिएने छलै। आ तेल बुझियौ डबल हाथी छलै, कम से कम 10 टीन तेल छलै। आ दही के तऽ मत पूछियौ, 10 कुंटल दही छलै। दही उझेल उझेल के एकदम मस्त भऽ गेलै। देखियौ सरकार। लेकिन हमहूँ गेल छलहुँ मंगला बाबू। हाँ हमहूँ जिनका खेलहुँ। पास जते क्षमता रहै ने ओते खर्चा करै लए तैयार भऽ जाइ है। आ जिनका पास रहबे नहि करतै ओ कतऽ से करतै बुझलियै कि नहि। बहुते देखी लोक है डोरबा। खर्चा करै वाला। देखी ढोरबा जे खीबै है तकरे नाम चले है। हाँ। अरे ई तऽ बदला है, तू ओकर खाइ छी तऽ तूहो ओकरा खिएबी की। हाँ हाँ। मातरे पितर देवाय भव की माता पिता देवी भव, माता पिता देवता होई है की बुझली। तऽ ठीके माता कहै। पिता के अगर यहाँ पर तू भोज करबी तऽ ओकर ऊपर में आत्मा के ओकर शांति शांति भेटतै। मिलतै। सब लोग खेतै तऽ नाम तोहर चलतौ गाँव में। आइ फन्ना बाबू केलकै भोज तब ने 22 गाँव में नाम चले जे हाँ फन्ना बाबू हाँ। 22 भोज केलकै 22। सही कहि रहल हो ढोरबा। चुनालाल बाबू तऽ कह ठीके कहै छियै रे कल जकरा है तकरा खर्चा करबे करै। 22 गाँव के हम सब कतऽ से खुआ सकै छी, हमरा सबके है औकात। देख घर लियौ। दुआर देखियौ चार चढ़ेने छियै घर पर। अरे तू ककरो खेली तब ने तोरो खिबे पड़तौ। चुनालाल बाबू। हाँ कहियौ। हम सब नहीं चाहे कि समाज से लोग के जुड़ल रहे के चाहे कि समाज के लोग जे कहते से ना अहाँ करबै। ओकर की नाम छलै जकरा समाज से बाहर देलियै कनि बता दियौ। शनिचरा। शनिचरा के देखियौ। उ सब नहीं केलकै भोज, ओकर माय मरि गेलै, भोज नहीं केलकै, हम सब बाहर देलियै ओकरा गाँव से, कहलियै तू अलग रह। समाज में रहै छी तऽ समाज के लऽ के तोरा ना चले पड़तौ। एकोटा ओकरा भोज नहीं दै छियै, पत्ते काटि देलियै। से तऽ बात बुझलियै अहाँ सबके। तऽ लेकिन हम सब विचारलियै धराई जी के ओते तऽ नहीं है कन, जतबे है ओतबे में निमहि जेतै। गरीबियो हम सब देखै छियै। हाँ हाँ सरकार, हम की वएह यौ? चाहै छी कि जे क्षमता वएह हिसाब से हम निवार भऽ जाय बुझलियै। ताहि दुआरे हम तोरा लऽ के चलबो। हाँ। तोरा छोड़बो नहीं। सब दिन से तोर बाबूजी मरलौ तऽ समाज के लोग सबसे लगाव छलै, सबसे प्रेम भाव छलै, तऽ हम चाहै छी कि सब गोटे के लऽ के चले पड़तै। एक आदमी के नहीं, सब जने सबके लऽ के चले पड़तै, महिला मर्द सबके लऽ के पारस उरस सब चलतै। हाँ। की बाबू केहन बात करै महिले छथिन? पुरखे सब चलते बोल। ओते में हम सब नहीं सकब बाबू। भोज जे है फन्ना बाबू तऽ 5 दिन केने रहै। हाँ हाँ। लेकिन तू कम से कम 3 दिन कऽ दी सब जने। हाँ कम से कम 3 दिन भऽ देखिए जायके हम चाही। सब समाज में ज्यादे डूबे ला नहीं चाहे छियै, चाहे छियै कि हाँ उबार भऽ जाय केनाहितो। जकरा जेहन देखै छियै तेहन तेहन काम हम सब करै काज करै छियै। हाँ। बाबू हमरा सबके घर से तऽ कुछो नहीं निकलै छै, नहीं चाउर नहीं दालि नहीं एगो आलू तऽ कुछो नहीं निकलत बाबू, सब कुछ तऽ खरीदी के पड़ै छै। मजदूरी कऽ के लबै छी तऽ खाइ छी बुझली, आ नहि करै छियै तऽ नहि खाइ छी। ससुर रहै छलखिन तऽ हुनका लोग समाज पहचानबो में करै तू छलै। छी न रे। हाँ। समाज में तऽ छेबे समाज छियै। से जुड़ल छी ना तऽ समाज के लोग जे तोरा फैसला करतौ उ सब फैसला के तोरा माने पड़तौ ना। बाबू हमर रहै छल तऽ कोनो तरह के दिक्कत नहीं कान नहीं कान देख, चुनल बाप चुपा देख। दियो चुपा दियो धीरज भात तू धीरज बान धीरज अरे बान बाप मर गेलो तऽ की भऽ गेलो बाप के बदला हम सब बापे छी अभी ना हाँ। हमरा विपत बुझा रहल कि बाबू के मरला के बाद की होई डरबा हिम्मत से काम ले हिम्मत हिम्मत से काम ले अरे दू गो ने चारि गो एगो बेटा छी दू गो चारि गो रहते तऽ सबके आधा आधा हिस्सा लगितै बाबू हम सब तऽ एक दिन के लेकिन खियाबे के हमरा लायक सबके नहि भेलै ना की यौ छी। तीन दिन के भोज मंगला खाइ बाबू छथिन। हाँ हमरा सबके भेलै दू भैयारी के छलियै दुनू गोरा के आधा आधा बराबर कऽ देलियै बराबर में हिस्सा लगलै भोज भात में सब हाँ। कुछ में आधा आधा लगलै सरकार हाँ हमरा सबके जे औकात है ओहि हिसाब से जे है चिट्ठा बना दियौ जे कते दालि कते चाउर आ कते जे है तरकारी हम लगतै देख लै छियै ओहो लिस्ट सब हम सब जनना नाते हम लिस्ट सब बना के लायल छियै हम आ चुना लाल बाबू ना हाँ देखा दियौ देखा दियौ दै छियै देखा दै छियै टोटल लिस्ट जे है एहिमे ज्यादे खर्चा नहि लगतौ ढोरबा बुझली एहिमे टोटल 3,75,000 रुपया लगतौ ज्यादे नहीं है ई बुझी दू चारि गो गाँव लऽ के करबही तऽ तब। आ बाइसी करबही तऽ दसो ठेक सकै हो हाँ। पंद्रहो ठेक सकै हो नहि नहि सरकार एते में नहि हम ठठबै बुझलियै गरीब आदमी एते में केना कऽ बाबू कुछो व्यवस्था नहीं छै कोई उपाय नहीं छै हमरा सबके ककरा पास आइ काल्हि है कन घर में मातृ पिता हाँ। देव भव माता पिता के अगर तू कर, अथी करबीही ऊपर में ओकर आत्मा के शांति नहीं मिलतो बाबू हम सब 10 लोग खेतो तो तोहर नाम चलतो नाम लेतो सरकार ओते रहतै तब ने हम खर्चा करबै अरे ढोरबा सुन हम तऽ चाहै छियै जे 50-25 आदमी के जे है खिया सकै छै कर्जा बियाम लऽ कऽ बुझलियै ज्यादा नहीं चुना लाल बाबू कहियौ चावल कते तक चलि जेतै चावल अहाँके अगर 5-6 गाँव करबै तऽ 7 बोरी 8 बोरी खत्म भऽ जायके चाही उहे मान के चलिए ना 4-5 कुंटल टूट जेतै की हाँ देखू मंगला बाबू हाँ ई काज नहि करियौ ई 4-5 कुंटल हम कतऽ से व्यवस्था कऽ सकै छी आँय ककरा घर में है कन पाइ सब तऽ ओनाहिते लेन देन के मामला में छै देखिए ढोरा जेकरा घर में शादी है चाहे मरनी है चाहे कोई भी केकरा घर में पाई कौड़ी आइ काल्हि घर में रहै हाँ। लोग सूद पर उठाबै है ब्याज पर उठाबै है माल सुनती ना महींस बाबू। बेच दै है बाबू। लेकिन फिर भी समाज में रहै तऽ समाज के लऽ के चले पड़े सुनती की ना सोना बाबू, चांदी कहै छियै। गिरवी लगा गिरवी धऽ दे दे है बाबू हमरा पास तऽ ओहो नहीं है जमीनो जथा रहै छै तऽ लोक बेच लै छै लेकिन हमरा पास तऽ जमीनो नहीं है बाबू जनै छथिन 10 धूर छै रहै वाला से कहाँ ओहो से हम मालिक बेचियो देने करबै से छथुन। कहाँ से करबै हम बेचियो के अरे चुना देख बाबू ससुर हमर नौकरी करै छलखिन मालिक में तऽ मालिक लिख देने छथिन 10 धूर चुना लाल बाबू छै। अहाँ मंगला बाबू कहियौ अहाँ ई की बाजि रहल है आँय तऽ एहिके मतलब ढोरबा के अपना जाति से बारे के चाही ढोरबा नहीं बाबू तू चाहै छी ए ढोरबा तू सुन की बात करै छ तू चुनालाल बाबू तू चाहै नहीं, छी कि नहीं। तोहर माता पिता के आत्मा के शांति नहीं मिले आँय सरकार हम कहाँ ई बात आत्मा चाहि पर रहलियै? भटकै हम कहाँ अरे चाहि सब रहलियै ई पैत बात? भेलै गांव समाज में लोग सब खेतो तोहर नाम चलतो तोहर माय बाप के आत्मा के शांति मिलतो आ तू खाइ छी तऽ तोरो खीबे खीबे पड़तौ पड़तो तूहू सबके न खेलही सब जन्ना नौता देलको तो तूहू सबके खेलही तेनाहिते तोरो खियाबे पड़तो जे गांव समाज के जे रीत है उ रीत के तोरा लऽ के चले पड़तो हाँ। यौ जकरा रहै है तऽ सब जनो खीबै है जकरा नहि रहै तऽ एक जनो खीबै है घर के जे एक एक आदमी के पकड़ तू लियौ खाली हाँ कह दी न देखियौ आब हमरा की मंगला बाबू। कहै छी अहाँ? यौ किया एहन सड़ल गैस छोड़ै छी यौ